बा। एहि दुआरे ई अम्बल दुआरे की करै छियै, बुढ़बाके मिटो मिटो भगबैत रहै छियै। आइ बहक पता जाइके नामे नहि लै छै। माथा दुखाइए, अम्बल तेज भेलै छै। कहलियै की करै छियै? कथी करै छियै? घरके काज कऽ रहल छियै। देखियौ ने, कोठी सब पर जे छै से केना कथी भऽ गेल छै, खसियो पड़तै या कोठी। सुनू ने। हँ। एम्हर आउ ने। एम्हर आउ। रह दियौ ने, हम अपने कुर्सी लगा के झाड़ ए देबै। कथी करबै? अहाँ खाली घरमे बैसल रहै छी, कोनो काज धंधा करै नहि छी। कोठी खसि पड़त तऽ मरि जायब ओहि तरमे। अब 10 गो बैगन के पेड़ जे लगा देलियै बाड़ी में, तऽ ओहिमे कीड़ा लागि गेल छै, तऽ कनि दवाइ लैती हाथ से तऽ नहि होइए? जाउ ने। है, अखन एतबे एतबे टा गाछ छै, ओहिमे जे देबै दवाइ तऽ मरिए जेतै ने। तऽ लऽ आके रख दिअ। हँ, तऽ साँझ साँझमे हम जेबै, साँझ। सुनू ने, बाप रे, किछो कहै छियै एहि माथा के तऽ एकरा सुनै नहि दैत रहै छै। जाउ ने, लाउ ने। अब एखने जाउ दवाइ दै लए। अच्छा ठीक छै, दवाइ छोड़ि दियौ, खाद लऽ अइयौ। काल्हि जन अतै ने तऽ भोरे भोरे ओकरा दऽ देबै, छीट देतै। जाउ। आइये आन दिन तऽ अहाँके कोनो टेंशन खेत पथारके नहि, आइ तऽ कोन आन बात छै दिन- जे कहै छियै एखने चलि जाउ? आन दिन अहाँ अपने काजमे लागल रहै छियै तऽ हमरा उसकाबऽ नहि पड़ैया, आ आइ देखै छी अहाँ घरमे कोठी झाड़ै छी, ओहि पलङ्गके झाड़ै छी, तऽ ओहि कऽ लेबै घरमे हम नहि अपने। रहू, हमेशा बाहरे रहू। अहाँके कहऽके मतलब तंग तबाह कऽ कऽ राखि देने छी। काम काज नहि करबै? हम जाउ हाट बाजार? जाउ ने, लाउ, जाउ। तऽ हमहूँ जाइ छी, एखन जाइ छी, साँझमे आयब। देखिए, कोनो बात नहि छै, मर्द मानुख अच्छा ना कते चौके कते चौराहा पर शोभै छै। कते खाद लेबै आँ? से कहू। खाद 15 किलो लऽ लेबै। 15 किलो? हँ, बैगन के 5 रुपया के ओ जे दबाइ छै से लऽ लेबै। जाउ। खाना ताना जाउ। बना कऽ रखने हो, हम आब जाइ छी आ तुरन्ते लऽ कऽ अबै छी। ठीक छै। बाप रे, माथ बुझाइया फाटल जाइया। ई बुढ़बा निकलक नामे नहि लै छलैया। बाप रे, अमल जे तेज होइया तऽ हमरा किछु नहि सुझैत रहैया। भात चढ़ा देने छी, गील हो आ चाहे रह, ओहिसँ हमरा मतलब नहि छै। पीबो पहिले, माथा ठीक होतौ, तकरा बादे कोइ काम। नाश्तो नहि केलकै हन। हल्का बना कऽ राख, अबै छी। आ सुन तो, हिनका बजबै छियै। की भेल? छलखिन, हिनका खोलै छलियनि हम। कहथिन ने की? पैसा जे लेलखिन से बिसरि गेलखिन। आब देखियौ, हाँ? पैसा लेने छी तऽ जहाँ तहाँ जे टोकै छियै से नीक बात यऽ? उल्टे हमरे कहै छथिन ने। लेने लड़का छी तऽ नामे देबे कोइ नहि करब। जाना, लड़का नामे सब जाना, एहने जगह कहै है लोग। देखियौ, हमरो जे छै ओ गेल हाँ? छै अभी बाहर, बुझलियै? हाँ। नहि पठेलकै, आ पठेतै तऽ अहाँके देब। अच्छा, तऽ बाहर जेतै कहिया? हमरा बेटा के है मन खराब, हमरा दिअ बाहर पैसा। गेल छै। हाँ? औठो हमर काम नहि करै छै, गेल छलै आधार कार्ड से छोड़बै लए। अच्छा। नहि काम करे, देब अहाँके अभी पैसा, औठा टेंशन नहि काम करै छै। आ जखन कहलियै हमरा बेटा के परीक्षा दिबै के है, फॉर्म भरत हमर बेटा, हमरा दिअ पैसा, इम्हर तऽ हम केला अपन काम छोड़ि दै छथिन। देलियै, हम देली पैसा लऽ कऽ। ना अखन हमरा जरूरत है तऽ नहि दै छी। एक महीना के हाँ? टाइम दिअ, हम अहाँके देब, बुझलियै कि नहि? हमर बेटा हॉस्पिटल में भर्ती छला, तहु दिन मांगली तऽ कहली एक महीना के टाइम दिअ, 2 महीना कते दिन टाइम दिअ। नहि रहत तऽ कहाँ से देब अहाँके? हमरा बताबू नहि तऽ। चाही, घर बेचू, घरारी बेचू, अपने आप बिकू, हमरा पैसा दिअ लऽ कऽ, बुझलियै? हम ओतेक नहि जानै छियै। एना जे करै छियै, ओना हमरो करे आबै छै, लेकिन हम तऽ कोना हारले आबै छी छै तऽ ताहि कथी दुआरे नहि करब? बजै छी, उल्टे बुझलियै अहाँ कि नहि? चोरी करब, उल्टे सीना चोरी करब, हाँ? उल्टे पाइ लेने छी, उल्टे हमरा संगे लड़ाई करब, हाँ? देखियौ, ज्यादा बजू नहि, बुझलियै? की पैसा मन होत है हम खा देबे कऽ करब। पचा देब, हाँ? आ पचाइए देब तऽ की करथिन अहाँ? की करबै? मुखिया सरपंच के बजाब आ कथी करब? मुखिया पंचायत सरपंच की करत हाँ? हमरा? साइन करबेने छी, साइन बुझलियै? करबेने छी, साइन ताइन नहि चलै छै, बुझलियै? अच्छा, नहि चलै छै। हरदम अहाँ कहने टोकै से रहै छै। मुँह के लोक अथियो रहै छै, बाजऽ। लेकिन साइन जे रहै छै ने तऽ सौंसे चलै छै। सामानो लेके काका, बोरा काका। हाँ भतीजा। तोरे खोजे छलियै, तोरा घर पर गेल रहियै तऽ घर पर तू नहि रहा। की? कहलियै कि कनि 1000 रुपया चला दितह कन। केहन बात बाजै छै, आँय? केहन? हमरा एखन पाइ है? जरूरी है कनि, दऽ ने 1000 अरे रुपया। जरूरी है तऽ फेर हमरा एखन पाइ है? एखन तऽ हमहूँ तऽ 6 महीना से बेचले छियै। तोर जा कोनो काजो जो जहिया तोरा से पैसा मांगे छै, कंगाल के कंगाल, भिखारी के भिखारिये रहै छै। अरे भीख मंगाबै भिखारी छै। एहन देश सूरत लऽ के जे तू जे पाइ मांगने घुरै छ। तऽ कथी देश सूरत है तऽ कथी है? अपनो तऽ सोचैके चाही जे बूढ़ सूढ़ है, हम जवान जहान छी। 500 रुपया दऽ ने। हैं? 500 रुपया, पाँच पैसा कहाँ से लैए? एखन अपने जे 6 महीना से बैसल छी तऽ काजे नहि भऽ रहल, नहि किछु, तऽ तोरा बैठल छी घर हमहूँ में तऽ। बुझा खल्ला ढुकल है। फेर खल्ला एहन ढुकल जेना बुझा उसलन भऽ एहन गेल बात नहि घर में। बजिया। खल्ला नहि देबऽ तऽ ढुकल जा। कथी खल्ला ढुकल रहतै? सही तऽ कहै छियै। एहन जहिया देह- तोरा से पैसा मांगे छै तहिया कहै छै कि पैसे नहि है, पैसे नहि है, करत रहै छै। एहन देह दशा लऽ के जे है से पैसा जाइ छै मांगने अपन घुरै लालिये काकी से शर्मो नहि मांगि। होइए करैत कोनो। काका, गोर लागै छै। खूब खुश रह। गोर की लगै छौ? हैं जते नीकसँ गोर लगै छह, अगर अपना आपके संस्कारो कनि सम्हारि लह, सुधारि लह तऽ नीक रहतह। मतलब हमरा संस्कारमे की भऽ गेलैए? जनानी भऽ कऽ तऽ एक तऽ देखब कहै छै कि कोनो तरहके नशाके पान आदमीके नहि करऽके चाही। हैं आ तो जनानी भऽ कऽ ई सिगरेट जे पियै छहक, हैं एहिसँ तऽ खराबिए करतह ने। है सुनथिन, कतऽ लिखल छै कि खाली मर्दे सिगरेट पीते कि दारू पीते? आँय, आ हम पीबो करै छी, हम अपना सएके कमाइ पियै छी, तोहर कमाइ नहि ने पियै छी। है, तऽ सएह की कहै छै कि बीड़ी सिगरेट आ दारू पियै लए? आँय, सिगरेट जे पियै छै तऽ लाज धाक नहि होइ छै कनिकबो? सएह हमरा किया कहत? हम जे करै छियै से हमर सएह कहै कि कर, बुझली? बुझलियै? आर अहाँ जे परतर दै छियै, अच्छा। ककर हम सएह के कमाइ पियै छियै आ ककर सएह के कमाइ हम खाइ छियै जे कहै है, छी? तऽ तू आँय? अपने सएह के पिया ना, लेकिन तोरा हम समझा रहल छियै ने। हमरा जर हमरा नहि जनानी समझा छह। तो। अखन कते उमरे तोरा भेल हँ? उमर भेल। एना जे करबह तऽ बादमे बड़का खराबी करता तोरा। खराबी करते हमरे ने, अहाँके नहि ने करत। जाउ, हम अपन पियब, अहाँके की जाइए? केहन औरत छै, औरत हैं? छै। कहलकै जे पूरा नेते खराब छै तोहर, हैं? नेते बेसी तोरा खराब नीक छै। समझाबै ककरो हम छियै। गाड़ी देलियै हन कि ककरो हम चोरी कऽ लेलियै हन कुछो? आँय, जे हमरा समझाबै छथिन? जहाँ जाइ छी जे जाउ आराम से, बुझलियै कि नहि? आ रास्ता पेरामे टोकैत रहै छी, हटू। अरे तोरी भला में हम तऽ कहलियै जनानी के बुझेबै समझेबै तऽ ई बुझि जेतै। देखा दै छियै, हमरा बेटा से सिगरेट मंगा मंगा कऽ धूकै है। हैं, एगो चीज कहू? हाँ। मतलब बच्चा के लोग नीक शिक्षा दै छै, नीक चीज मंगाबै छै। हमरा बेटा से जे सिगरेट मंगेली हन आ की कहै छै चॉकलेट देलियै हमरा बेटा के, दोसरो दिन हमरा आनि देता, हमर बेटा जे ओहिमे से थूकि लेत आ आदत भऽ जेतै ओकरा, तऽ अहाँके नीक लागत नहि? बर्बाद करे पर हमरा बच्चा के लागल छी। खुएलियै चॉकलेट तऽ बड़ नीक। आ आ दोकान से कोनो सौदाबारी आबै ला कह देलियै, एहन हमरा चॉकलेट देख हमर लागि बेटा नहि खायत। अपन हाथ से हैं? घर बैठू, अपना बच्चा से मंगबै, नहि अपना बच्चा कहै से छी। किया नहि मंगबै छी? आ सिगरेट आ बीड़ी के मंगलकै सिगरेट, बीड़ी 1 किलो के नून मंगेलियै ये। अच्छा, नून हैं? आ मंगेलियै ताहिके बाद लेबै 10 कहला रुपैआ से देली हो जाता, चॉकलेट हमर खाइ बेटा लए। हमरा कहलक है, नहि जे कहै एना छी एना तऽ। की बात छै, हमरा देलक है सिगरेट। हाँ, तऽ कहू हमरा बेटा के हमर चॉकलेट हमरा दऽ दे। बेटा के चॉकलेट दऽ देत। चॉकलेट हमरा दऽ दे, दे। चॉकलेट नहि हमरा कहै देलियै छै। लऽ कऽ। नहि, मुँह चॉकलेट पोता हमरा के बेटा नहि खियेलियै, चॉकलेट तकर बाद गेल खाइए। हमर हम के चुगली चुगली हमर करै। बेटा चुगली चुगली नहि करै करै है। छी। चुगली हमरा करै अपना है, बेटा के गुहार गुहार लगा बाजू छै। से कहि दै छी। जेना संस्कारहीन यऽ तहने सबके तोरा से संस्कारहीन बढ़ करै के, छै। तोरा से बढ़ के, की तोरा से तोरा नीक से है? बढ़ के नहि, कहै छै ऐसा की नीक दोनी। नहि। धुकरी बेटा वाली बनै गाजा छथि, भांग भंटा पियै वाली। छै, मौगी भऽ कऽ शरम नहि हैं? होइ छै ओकरा। तोरे ने शरम होइ छौ, तोरे ने शरम होइ छौ, अपन तोरे बच्चा ने के शरम मङ्गो, होइ छौ। अपना बेटा के कहि आनि देतौ, सएह के कहि आनि देतौ। तोरा साय के मुँह में हाथ देली जे हमरा शरम होयत? शरम तोरा साय के मोछ पर मुँह देली जे हमरा अपना शरम साय के होयत? मोछ पर मुँह देले, अपना साय के मुँह में हगा ले, पोता ले, हगा हगा ना तऽ नहि करब तोरा। बेटा के चॉकलेट खिएली तऽ बड़ बढ़िया। ई खानदान के आ सादा छी, मंगा हैं? लेली तऽ हिनका देख लाग। खानदान के कहा के नहि तोरा कहै छी। खबरदार हमरा बेटा के बर्बाद नहि कैल कर सब सकै। खानदान के मुँह में हाथ देबा आ मुँह के दहा देबा, सब बुझ रखी। दहाबही तऽ से कहि दै बजर छियौ। खसा देतौ, बजर बजर तोरा खसतौ, खसतौ, लकवा तोरा धोलक, खसतौ। से कहि दै छियौ। चोरी उल्टे सीधा हमरा ढोलक जे करै छी, से कहि दै छियौ। कहौ नहि, किया तू हमरा बेटा धोतिया से मंगेला के धोती निराशी ककरा के सनी सदाबारी के मंगबै छै? जनमल मरि गेल, अपन मुँह में जनमल अंदर धरा धरा देली, देली, बेटा के चॉकलेट खिया देलियौ। चॉकलेट मुँह में खिया अंदर धरा देली, चॉकलेट खिया चॉकलेट देलियौ। चॉकलेट अपना ठूस लिहा, बुझली हे? भागा ना खसम तहन। निर्लाजी पति भागा ना तहन धोतिया शरम जाल नाम लगे। के चीज ना भाई बाप जनमल का तऽ तू जा कोनो कहै धोतिया के तऽ कुल खानदान के केहन छै से खानदान के नाम ले तऽ खानदान के मुँह में हाइक देबौ। अपना खानदान के नाम ले तऽ खानदान के मुँह में हाइक देबौ, से कहि दै छियौ। अंगना में हाइक ले सब। भाग यहाँ से, कहि दै छियौ, हम अंगना में नहि एलियै। खबरदार कह देलियौ हन हमरा बेटा से चूल्हे पर चढ़ा देबौ तोरा बेटा के। चूल्हे पर चढ़ा देबौ तोरा बेटा के। जा चढ़ा तोरा पपीता के चलि जा उधार देबौ, धोतिया जाल में। दोसर दिन मंगाई है। देखियै, नहीं तऽ ओ देखियै, ये चॉकलेट के बहाने तऽ हम किछु मंगा लेबै। अच्छा मंगवा ली है। आब देख लिअ कि हम छै पति कहाँ के रहतन। धोतिया गे बतिया ने हम ससारा लगबो। ई सारा धुआ बोहक पोता 10 रुपया के चॉकलेट खा लेलक आ गेल मतारी के कह जे सिगरेट मंगलकै। आँ, अबै छी कहियो भेंट होतै ने तऽ कहबै सारा धुआ बोहक पोता, हमर चॉकलेट के पैसा दे दे, हमर चॉकलेट। हम चॉकलेट देलियै एहि लए कि केकरो नहि कहत। आइ गेल मतारी के फट से कहि देलक सिगरेट फलनिया मंगबलकै। अपना सएके कमाइ पियै छी, ककरो सएके नहि पियै छी। हमर तेज भऽ गेलै, बाप रे बाप। बजबो करै छी तऽ माथा उधियाए लगै छै। काकी से पैसा मांगि लेबै। बुढ़वा के कहलियै गोरा के तऽ खल्ला जेना बुझाइ ढुकल रहै। बाप रे बाप। काकी बौआ, की कोनो काज छल की? कथी ला चोरबै छी? हम देख लेली सब कुछ। कथी ला चोरबै छी सिगरेट पियै किछो नहि छियै छै ना आटा लागल छी हाथ में रोटी बनबै छलियै हमरा से झूठ बोलै छी हम देख लेली सबटा खैर कोई बात नहीं कोई बात नहीं पियो सुनू ने बौआ हाँ चाही की नहीं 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 हम ई सब नहीं पियै छी अहाँके हम हमर हाथ सबके जोड़ै उमर छी नहि। बौआ नहि कहबै ककरो नहि कहब। अमल छी तेज कहली भऽ कि गेल। कनि 1000 रुपया दिअ ना जरूरी है के 1000 रुपैआ हाँ। साँझ खाना तऽ होयत अखन नहि होयत कहलियै अहाँके पैर पड़ै छी ककरो नहि कहबै हमर पैर कथी ला हम केकरो नहि कहबै कैला कहबै केकरो अहाँ पियै छी तऽ पियू ने कोई दिक्कत नहि सबके अपन लेब। अपन नहीं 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 हम नहीं लेब लियौ ने एक बेर नहीं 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 है तऽ एक 500 रुपया नहीं है ना ना छी दीदी अच्छा ठीक है तऽ हम नहि जाइ कहबै छी बौआ ये गोर नहि लगै कहब, छियै जाउ। जे हमरा अङ्गना घरमे कोइ कोइ नहि अबै छलै एक काज से से आब देखै छियै एके अबै छै एके जाइ छै जाइ क्रिया सब पता दऽ देलियै नहि कहतै ककरो नो जो हमहूँ कनि जा बाल रहल छी बच्चा के कनि लोक नीक शिक्षा खेत दै दिस। छै। सुनथुन सुनथुन की भनभना जा रहल छियै भन भनाइत की जेबै से पहिले कहू भेल की ई भैत की ललिया नहि छै हमरा देह में आगि लागि गेल भोरे भोरे सुति कऽ उठली हन काम काज करै छलियै अंगना में हाँ। आ ई ललिया धुछिया जे छै हम्म। हैं ई की केलकै हन हमरा बेटा से सिगरेटो मंगा लेलक है उल्टे बच्चा के देलक है चॉकलेट खाय ला जे बौआ बच्चा से? चॉकलेट हाँ कहू जे उ बच्चा जे एक दिन ओहिमे से पी लेतै निकालि कऽ तऽ ओकरा तऽ आदत बनि जेतै आदत हैं? बनि जेतै। बर्बाद गलत- करै छै बच्चा के से जे गेलियै हन कहै लए ताहि खातिर जे हमरा संगे लड़ल है कुल खानदान के सबके उघटि पुकटि कऽ राखि देलक अरे ओ तऽ बदमाश हैं? है, ओ तऽ हइए है ओ तऽ गाँव में ओकरा के नहि चिन्हे अहूँ जे है से अहाँके बच्चा ओकरा दूरा दूरा अपने भेजब अपना बच्चा तऽ आब नहि ने जा देबै हमर बुझलियै? बच्चा बुझैया धिया पुता के जे बाप रे। देबै लका चॉकलेट बिस्कुट धिया पुता तऽ जेबे करतै जेबे करतै उ, हैं? उ तऽ लोभ बच्चा छै। नहि ने बुझै छै हम ने बुझै छियै तऽ हम कहबै जे हिनका लगमे नहि जायब हमरा खराब शिक्षा ई दै छथि लेकिन बच्चा तऽ नहि बुझतै से पहिले कहू हैं बच्चा के चॉकलेट उकलेट दिया के ओ ठकने होते जे चॉकलेट देबो बौआ ई देबो उ देबो हाँ। और तऽ ओहने छै अरे गाँव में। इहो कहने छलै जे नहि ककरो तू कहिहे लेकिन हम माय छियै ने ओ हमरा कहलक है बच्चा अहाँके होशगर है ज्ञानगर है गलत संगत से बचा के रखू और औरत के पास जाए नहीं देबै अहाँ आब हम नहिए जाय देबै हाँ सम्हारू बच्चा के बुझली दुनिया हम पियब तऽ ककरो की जेतै हयो मंगला बाबा सुनू सुनू हाँ काकी की पूछै छी ई घंटी बुढ़वा नहि है आइ तऽ हमरा भोरे भोरे मूड खराब कऽ देलक हन की कहलक ए की कहू देखियौ हमर एगो लत छै सिगरेट चोरा चोरा के पिए ओ तऽ अहाँके बारे में पूरा गांव के लोग जाने कि अहाँ सिगरेट पिए छी आ उ घंटी बुढ़वा हमरा चलल समझाबे के घंटी बुढ़वा हाँ कि किया पिए छियै बाप रे बा ओकर बहू अपने सिगरेट पिए है चोरा चोरा अब के बताबू। आइ अपना आँख से देखलिए हन गेलिए ने पाइ मांगे ला कि देखलिए सिगरेट धुके आ जब हमरा देखलकै तऽ चोरा हम तऽ देख लेलिए कहलिए पियू ना पियू ना चोरबे कथी ला छी तऽ हमहूँ नहि छोड़लियै दशा कऽ देलियै ना काटि देलियै तऽ आब गाड़ी आब से कहियो भेटत ना हाँ। तऽ अहाँ बढ़िया तरीका से ओकरा खींच मारि देबै छोड़बै जे नहि कहै ओकरो छलै से बहु तऽ कहबे सिगरेट केलियै। पियै है कहबै हम्म। हम अपना आँखि से देखलिए हन बताउ हम पिए छी अपना सए के कमाइ तऽ ओ हाँ। बुढ़वा के की जाए ना पहले अपन टेटर निहारबे नहि करे आ दोसर के जाए दूसरे अपन बहु जे सिगरेट पिए चोरा चोरा के तऽ बड़ नीक हमरा तऽ बुढ़वा मिलतै ने तऽ बुढ़वा के कहबै हम्म। ठीक है कतऽ जाइ छी कनि जाइ छी ओनही घूमै लए अच्छा जाउ तऽ जाउ कहलहुँ की हाँ खाना तऽ एखन नहि भेल हैत कनि देर रुक जाउ ने नहि नहि हम रुकब नहि बुझलह हाँ हम कने आबै छी मलहू काका छथिन ने हाँ हुनकासँ कने भेँट केने अबै छी हँ कने हुनकासँ काज अछि हमरा आधा घंटा लागत ठीक छै एकटा पंचैतीके बात करऽके छै जमीन जायदादवला हुनकासँ कने हम गप केने अबै छी हमरा आधा घंटा लागत ताबे अहाँ बना तना कऽ राखू ठीक छै आउ ने आराम से हम हँ केने रहब आ एहन नहि बना लेब आ घर छोड़ि कऽ कतहु चलि जायब हम आयब तऽ अहाँ सौँसे खोजने फिरब घर छोड़ के कतऽ जेबै हँ हम तऽ चाहैत रहै छी कि बुढ़बा खाली ठूसहीके बेर आबे भेला भनसा पर रहतै ठूस के चलि जेतै मिनटो मिनटो जे हमरा अमल तेज होइए बुढ़बा रहैए तऽ फेट होइत रहैए जाइ छी घरमे पलङ्ग पर सुति रहबै आ सट सट पीबै हमरा नहि पता छै कि ओकरो बहु पिए छै की गोर लागै छै खुश रहू खुश रहू बड़ा एकदम छमकत जाइ छै अरे की कहू आइ भोरे भोरे घंटी बुढ़वा हमरा मूड खराब केलक हन आ मंगला मिलल रास्तामे देखियौ हमरा तऽ गाँवमे सब बुझै कि हम सिगरेट पिए छियै आ घंटी बुढ़वा हमरा समझाबै चलल आ मंगला बौआ से हमरा पता चलल कि ओकर बहुओ पिए छै देखियौ सिगरेट औरत के पीना बाद जानै छै ने की जानै ओकर छै बचदानी खराब भऽ जाए ए आब हमर बच्चादानिए खराब भऽ जेतै तऽ की भऽ जेतै ओकरो बच्चादानी हमरा तीन गो खराब भऽ बच्चा है अहाँके ने 3 गो है। हाँ। ओ जे पिए है अहाँके के? जगह जहाँ देखलियै हिनकर जे देख के जे देखलियै ओकरो सिगरेट पिए महिला के। हाँ। हैं? हम नहि देखलियै, सुनबे करै छियै कि घंटियो बुढ़वा के जे है ओकर घरवाली? हाँ, मंगला कहलक हन। बताओ, ओ तखन मतलब देखे उखे में कनि बढ़िया है। हाँ। कितनी खराब है तो ओकर सिगरेट पिए से ई ठीक बात भेलै? ई सब बनावटी बात छै, बुझलियै? नहि होइ छै। कते दिन से हम पिए छियै से कुछ भेबे नहि केलै। अहाँ तऽ तेहने छी, ए। लट लट करै छी आ चलै छी। सुना सुना, हिनका खोजे छलियै। की हेतै हमरा, की भेल? घरवाली जे रमसल बहसल छन तऽ घरवाली के समेट के राखल कर, बुढ़ारी में जे घिढारी केलथि। ए, मुंह के सम्हारि के बात करा ना। ए, ए, कथी हमर घरवाली बिगड़ल छै? माथ पर चढ़ि के हगि गेल का? बाप रे बा, पूरा गामक लोक, ए, पूरा गामक लोक हमर कनिया के नाम लै छै जे बुढ़ारियो में बियाह केलथि हँ। हैं? उड़ल जाइ छै। कहलकै जे हमर बाप रे कनिया बाप। की केलका तोरा? की केलका? कहै छै छली जे बहुरिया झड़ा पड़ि लेली, बहुरिया के हमरा बेटा से सिगरेट मंगलका न, सिगरेट पिए छन घरवाली, बुझलखिन? हे। हैं? कथी है है दांत पीसै छी? जी पकड़ि कऽ खींच लेबा हमहूँ सीधा। खींच लेब, हमरा के माछ उखाड़ि लेब, हमर बुझलियै? कनिया हमर कनिया सिगरेट के मंगेलकै। कनिया वाला बनलै थ बुढ़ारी में कहलकै घिढारी जे केलथि हन, छमकैत अबैया, छमकैत। हम नहि छमकैत, हैं? देह जरैया। अपना देह बहू के जरैया। सम्हारू से कहि दै छी। हमर हमरा बहू बेटा के ए, दोबारा टोकत हमर नहि। बहू सैतले बुझलियै? छै। हमर बुझला बहू ने? सैतले छै, हिनका ताहि दुआरे बेटा से सिगरेट धुकैया। ए, थोड़ा दिन सिगरेट गाँजा पियत, धुकैया। भांग पियत, चिलम लऽ लऽ कऽ। बुझलियै? तारी अथी दारू ए, पियत तऽ पाक बना हमरा बना कऽ कनिया देबै सँ तऽ बुझलियै गाम में ने? ककरो कनिया तेहन नहि। कनिया ये, हैं? सुरभगर एहन कनिया सुरभगर ककरो नहि, हेतै, सुरभगर। हैं? सुरभगर हैं? करै छथि। कहलकै अपन कि बड़ाइ करैत, अपन बड़ाइ दुनिया में सब करै छै, लेकिन 10 लाख जखन सूप बड़ाइ करै दुसलक छै, तब चालनि के सूप जकरा जखन 72 गो छै। अहाँ सब छै हैं? कमे ककरो, कहलकै जे बुझलियै ने? नचैत फिरैया गाम में। नचैत फिरैया, एगो बहू उड़ारि गेल तऽ दोसर के उठा कऽ ए, सिगरेट उड़ारि वाली गेल। आयल। हाँ, नहि तोरे देखै छियै? मर्दबा संगे भागि हैं? गेलौ। तोरे मर्दबा, हैं? तोरे हमर मर्दबा संगे। हमर मर्दबा, मर्दबा कहलकै जे आइ के बाद जे हमरा कनिया के समझ में कहलन हँ, तब ततरि देब हम। हम नहि बुझब जनानी छह। सिगरेट पियै छै, सिगरेट। हिनका मुँह पर धुआं मारि देलकै। हमरा मुँह पर मार देतौ, आइ ना छोड़ि देबौ, हम तारा मशीन जकाँ चीर देबौ। कहलका जे बाप बाप रे बाप। हे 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 बुढ़वा सुनथिन, हमरा तऽ बड़ कहै छलियै कि सिगरेट पीबै छी मौगी भऽ कऽ। आँय? कहबा नहि, आँय? कहबा नहि, ओहि दिन कते हाथ चमका चमका कऽ बजै छलाह। आँय? आब समझमे आबि गेल? समझमे तऽ हमरा पूरा पूरा आबि गेलै, बुझल बुझलखिन? आइ हमरा पता इहो चलल हन, मंगला बुआ कहै छलै अहूँके जे बहू है सेहो सिगरेट पियै छै। आइ, हम बुझै ए, छियै अहाँ नहि पतियेबै। मुँह के सम्हारि कऽ बात कर। देखथिन। ए, जकरा अपने एब रहै छै ने, ओ कहुना चाहै छै कि दोसरो कनिया के एब हाँ। उठा दिए। मतलब हम पियै छियै तऽ हमर तऽ विश्वास नहि करबै, जहिया अहाँके पता चलत ने तब बुझबै। हे, पता कथी, कोई गंगा में घुसि कऽ यदि हाँ। कहत कि हमर कनिया पियैया तऽ हम विश्वास नहि हम करबै। बुझै छलियै कि अहाँ नहि पतियेबै। चलब, अखने चलब घर देखवा दू। हे, तू कथी हमरा घर लऽ जेबा? तऽ जाउ। सब दिन तऽ हम घरे में रहै जाउ, छी। जाउ, बड़ हे, नीक, अहाँके हमर कनिया बड़ नीक है, कनिया नहि पियै सिगरेट सिगरेट। पीबै आ छै। हमरा नहि टोकथिन हे? एहिके बारेमे, सिगरेट हम पियब आओर दोसरो के पिबायब। अहाँ जाउ जाउ, अहाँ से बहसे नहि करैके है। नहि पतियाइ छै ने, जहिया बुझबै तब पता चलत। जाउ। ए, पता करिते रहि जबा तो। किया सब कहैया हमरा कि हमर कनिया सिगरेट पीबैया? हैं? नहि नहि, हम बुझै छियै, बुढ़ारीमे जे दोसर बियाह केलियै ने तऽ सबके करेज फटै छै, सबके करेज फटै, अहिना फटतौ। हम अरे, सुन सुन मंगला। हाँ काका। अरे सुनै छलियै कुछ जे ओकर घरवाली घंटी काका सिगरेट पिए है। घंटी काका के घरवाली? हाँ। और नहीं तऽ की, सिगरेट डिब्बा के डिब्बा सिगरेट खत्म कऽ दै है। हम तऽ आँखि से देखलियै, लेकिन हे, ई सब बात केकरो नहीं कह। के तोरा कहलकै ई बात हो? अरे के कहते, ई तऽ मालूम भऽ जाइ है ने कुछ ने कुछ बात। जरूर मोटकी काकी कौन होता, करिया काकी। हाँ, पर के काकी छलै, हम नाम केला खोलिए, झगड़ा भऽ जेतै ने। हे, लेकिन ई सब बात केकरो नहीं कह। पिए है तऽ की करबा, पिए दह ना। ओ तऽ बुझलियै, लेकिन हाँ। कहियो नहि नाम, नहि तऽ झगड़ा भऽ जेतै। हाँ, सिगरेट डिब्बे डिब्बे पिए है, दोसर के दूसै है बुढ़बा ना। हाँ, अपने बहू के टेटर निकलल है। दोसर के रास्ता देखबै ई नीक हाँ, बात। अपना बुझलियै? दोसर के पंचायत के नहीं घुरे है, अपने घर में टेटर निकलल है। अपन टेटर निहार में दोसर के चले समझाबै हाँ, लए। हाँ, लेकिन हे, ई सब बात केकरो नहीं कहिए। आ ठीक है, नहि बजबै। ठीक है। ई बात सच है, भऽ नहि सकैया। बा, एहि दुआरे ई अम्बल दुआरे की करै छियै, बुढ़बाके मिटो मिटो भगबैत रहै छियै। आइ बौआ पता जाइके नामे नहि लै छै। डरो होइए कि कहीं केम्हरोसँ चलि नहि अबै। डर किया होइ छौ? खूब सोट ना, सोट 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 ना। गई गई, इज्जत प्रतिष्ठा तऽ सोचि कऽ खाइए लेला। हैं, सिगरेट पियै छै? हमरा कहिता ने, कोन सिगरेट पियै छली गई? ई की पियै छै गई? कहिता ने। 20 20 25 25 टकामे एकटा मिलै छै ने, से मंगा देतियौ। दारुओ मंगा देतियौ आ चिलम सेहो। गई, लोकसभ हमरा कहै छल, ककरा ककरासँ नहि हम लड़लहुँ, आ तू ई करम करै छला गई। गई, ई करम गई, हमरा बाप दादामे आइ तक कोइ जे छै ने, ने बीड़ी सिगरेट भांग गाजा कोइ नहि पिलकै गई। एतेक टा उमर भऽ गेल, आइ तक हम सिगरेट ककरा कहै छै, बीड़ी ककरा कहै छै, आ तू तऽ नाक कटा देलक। सौंसे गाममे ढोल हो पिटो गई। अच्छा गई, डिब्बा के डिब्बा ठीके मोगी कहै छै, हमरा बेटा के चॉकलेट के लोभ देखा आ सिगरेट मांगलकै। सिगरेट गई, एम्हर एम्हर। कहिया समल छौ? कते दिन से पिए छली? 1.5 साल से। 1.5 सालसँ? यानी तू एहिठाम आबि कऽ सिखलिह? के सिखेलकौ गे? गई? सिखलकै नहि कोनो। के के सिखेलकौ? के के सिखेलकौ? के सिखेलकौ? खेत में गेलै ने भिंडी तोरा चमेलिया के देखली पी। हाँ, चमेलिया के देखली। सुत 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 सुत। नहीं नहीं, मुँहे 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 जरा दे। नहीं नहीं, फिर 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 पीबा, फिर पीबा। नहीं नहीं, नहीं, मुँह मुँह जरा दे, मुँह जरा दे। अरे बाप रे, ये मैं अब नहीं ना पीबी? कहियो नहीं। जँ पीलही ना, हाँ, तऽ हम ई नहि बुझबै जे बुढ़ारीमे तोरा बियाह कऽ कऽ अनलियौ हँ। जाहिसँ इज्जत प्रतिष्ठा जायत, से हम कखनो बर्दाश्त नहि करब। छोड़ि देबौ तोरा हम। गई, अखन तऽ जुआन छै, बुझली ने? आ किछु दिनके बाद जे छै ने, ई फेफड़ा सड़ि जेतौ। सिगरेट पियैत पियैत फेफड़ा सड़ि जेतौ ने, तऽ जवानिएमे घून लागि जेतौ। बाल बच्चाके की पोसबै तू? नहीं पीबे, गलती भेल। गलती भेलै, गलती भेलै। तोरा संगे आओर कोइ पियै छौ? ककरो सिखेबो केलियै पिनाइ? नहि, अंगना मे नहि कोनो अबै छै। अबै छै तऽ कामे काज से अबै छै। आ सबके शपथ दऽ दै छलियै, सेहो हमरा पता चलल अइ। सबके शपथ दऽ दै छलियै। गलती भेलै। चल भीतर चल, भीतर चल। बाप रे बाप, कहू तऽ ककरा ककरासँ नहि हम बेज्जत सुनलहुँ। एहि दुआरे कहै छै, लोक यदि किछु कहए तो ओकरा पर कमसँ कम विश्वास जरूर करियौ। एकहि बात यदि लोक 5टा कहए, 5 बेर कहए, तऽ लोकके विश्वास जरूर कह करऽके चाही। आकि दालिमे जरूर किछु काला छै। हमरा तऽ एखनो विश्वास नहि होइ छल। यदि नहि देखतियै एकरा पियैत, तखन तऽ हमरा विश्वास नहि हैत रह। अहूँ सबके कहऽ लए चाहै छी, देखियौ, नशा जे छै, चाहे कोनो नशा हुए, आदमीके नशा पानसँ एकदमसँ अलग रहऽके चाही। स्वास्थ्यके लेल बड्ड खराब होइ छै। सिगरेट दारू पीलासँ जे सबसँ पहिले कैंसरके बीमारी भऽ जाइ छै, चटपटमे चलि जायब। ताहि लऽ कऽ एहि सबके आदत यदि अहाँ सबके अछि, तऽ एहि सब आदतसँ तिलाञ्जलि लऽ लिअ। हम तऽ अपन कनिआँके सुधारि देलियै। यदि अहूँ सबके घर परिवारमे केओ एहन काज करैए, तऽ अहाँ सब सुधारि लिअ।